लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। पारनके विधि दै छी। देखियौ, कते लोक चतुर्दशी करथिन तऽ रातिमे पारन करथिन, तऽ बेलपत्रके जे खोँटि कऽ तखन पारन करब। ब्राह्मण जरूर खुआ लेब रातिमे। अहाँ भोरमे करू पारन तऽ रातिमे करू तऽ ब्राह्मण जरूर खुआ लेब। आ नहि ब्राह्मण खुआएब तऽ चारो उसरगि कऽ ब्राह्मणके दऽ आउ, चाहे सन्यासीके दऽ आउ, चाहे जिनका इच्छा हैत तकरा दऽ आउ कहि कऽ। ओहि दिन लोक, ओहि दिन जे पारन करैए तऽ लोक तरुआ पकौड़ी, तरुआ सब बनबैए, दालि भात तरिया तरकारी, सीमके तरकारी, तरुआ सब सबटा बना कऽ तखन भगवानके भोग लगा लेब, तखन अपने खा लेब। चतुर्दशी करब तऽ शिवराति करब, निराहार करब, चाहे फल खा कऽ करब, भोरमे जे पारन करब तऽ सबसँ पहिले नहा लेब। सूर्य उदयसँ पहिले नहा कऽ आ नहा सोना कऽ पूजा पाठ सभटा कऽ लेब आ तखन जा कऽ अहाँ भोजन जे बना देत से बना देत, लेकिन ब्राह्मण भोजन ओहि दिन अहाँ जरूर करायब। शिवरातिके उपास कयने छी तऽ ब्राह्मण भोजन जरूर करायब। कथी लए? भोलेनाथके विवाहके अहाँ उपास कयने छी ने, तऽ ओहि दिन ब्राह्मण भोजन करा लेब। ब्राह्मण भोजनके नहि आस्था अइ तऽ कनि सीधा उसरगि कऽ पण्डितके जा कऽ दऽ अयबनि। बेलपत्रके खोँटि कऽ तखन मुँहमे धरब, बैर मुँहमे धरब। बैर चतुर्दशीमे होइ छै। बैर मुँहमे धरब आ बेलपत्रके खोँटि कऽ तखन अहाँ पारन करब। सीमके तरकारी बना लेने रहब। ओहि दिन सीमके तरकारी जरूर लोक बनबै छै। सीमके तरकारी रहब बना लेने, तरुआ सब बना लेब अहाँ, तरुआ सब बना लेब, कोबी तरि लेब, आलू तरि लेब, दालि भात तरकारी सब बना लेब आ बना कऽ पूजा पाठ कऽ कऽ ब्राह्मणके बजेने छी तऽ ब्राह्मणके भोजन करा कऽ तखन अपने खा कऽ हुनका जनउ सुपारी, हुनका दक्षिणा दऽ कऽ ब्राह्मणके विदा कऽ कऽ तखन अपने खायब। नहि ब्राह्मणके खुआएब, दान करब तऽ नहा सोना कऽ पूजा पाठ कऽ लेब, सूपमे सभचीज दान करला धऽ लेब आ सभ चीजके अहाँ छू लेब। दान करऽ जे धरब तऽ दान ओहिना उसरगि नहि देबै। सभ चीज चाउर करब, दालि करब, नून करब, हरदि करब, पैसा करब, कौड़ी करब, रुपैआ करब, जे करब सभके हाथसँ अहाँ छू लेब। भोलेनाथके कहबै, हे भोलेनाथ, अहाँके हम व्रत कयने छलियै तकर ई दान कऽ रहल छी, से हमरा फल देब, हमरा सुफल करब, हमरा मनके जे कामना अइ से पूरा करब। अहाँके व्रत आब हम दान पुण्य कऽ कऽ तखन हम अहाँके व्रत तोड़ऽ जा रहल छी। बेलपत्रके खोँटि कऽ मुँहमे धऽ लेब, बैरके खोँटि कऽ मुँहमे धऽ लेब, बड़का जेठकाके प्रणाम कऽ लेब, भोजन कऽ लेब। आ नहि ब्राह्मण खुआएब तऽ ब्राह्मणके खुआ कऽ जनउ सुपारी दऽ कऽ हुनका विदा कऽ कऽ तखन अपने खायब। तऽ ई पारनके विधान दऽ देलहुँ हँ अपने सबके। चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माता।